नहीं बाबू गेलै जे माय लग माय लग माय के कोर देलकै बाबू। देख सकै छियै दाँती लागि गेलनि हुनकर कनियाके। की मतलब ई क्षण की कहि सकै छी जे हिनका ऊपर कतेक बड़का विपत्ति पड़ि गेल, कहऽवला मुखसँ बयान करऽवला नहि अइ। जे शब्द हम अखन बाजब सब कम हैत। बस प्रशासनसँ कहबनि जे कनि जागरूक होइयौ आओर हिनका जे मदद होबाके चाही एगो गरीब परिवारके। आगे न बाबू साहब अउरिया काटी को। बालासोर भीषण रेल हादसा लागैए जे भारतमे दोसर या तेसर एहन भीषण रेल हादसा भेल, जाहिमे सबगोटे अवगते हैत जे जाहिमे कतेक माल जालके क्षति भेल, जे अखनो तक बहुत गोटेके बॉडी नहि भेट रहल अइ, किनको पता नहि लागि रहल अइ, यानी कहि सकै छी लापता जकाँ भऽ गेलै। जाहिमे सरकार जतेक केंद्रीय सरकार छथि या उड़ीसाके जे सरकार छथि सब लागल छथि, जाहिमे बिहारसँ भी बहुत यात्री अपन जान खो देलथि आओर बहुत फँसल छथि आ बहुत लापता छथि, जिनकर जानकारी नहि भेट रहल अछि। सरकार कतेक ओहिपर लागल छथिन आ ओहि सबके पता लगा रहल छथिन से सरकार बिहार सरकार भेजलखिन अपन टीमके मंत्रीगणके उड़ीसा, आ जकर स्टेटमेंट जारी अछि, दऽ रहल छथि। अहाँ सबके बता दी जे मधुबनी जिलाके बेल्हवार गाँवसँ सेहो दूटा यात्री छलथि हे, चाचा आओर भतीजा, ओहि ट्रेनसँ सफर करै छलथि हे, आ जाहिमे नहि हुनका डेड बॉडी अयलनि हेँ आ नहि हुनकर कोनो फोन, नहि कोनो पता, यानी कहि सकै छियै ओ लापता छथि। विशेष देखा देब जे हुनकर वाइफ छथिन जे बेहोश छथिन, किछु होश नहि छनि, हल्का जोरसँ आवाज भेला पर ई बहुत बीमार पड़ि जाइ छथि। देख रहल हेबै हिनका इलाज चलि रहल छनि आ कंटिन्यू पानि तानि चढ़ि रहल छनि आ ई बात करैके अवस्थामे नहि छथि। बूढ़ माय छथिन, एहि माँसँ हम की पुछियनि। केना कऽ हमर बौआ कतऽसँ औतै यै बाबू, बाबू की नाम छलै बौआ के? शंकर कामत। शंकर कामत। कहिया गेलखिन एतऽसँ? बृहस्पति कऽ। एक बृहस्पति कऽ। बृहस्पति कऽ 2 बजे गेलियै। रास्ता से फोन कहियो मतलब कहिया केने छलथि लास्ट फोन? 4 बजे। 4 बजे। ओकर बाद फोन नहि आयल। आगे न बाबू साहब अउरिया काटी को बड़ै। भतीजा सेहो छलखिन अहाँके बौआ? हमर बौआ 21 साल के लड़का पहिले बेर बाहर जा रहल छलै। पहिल बेर? पहिल बेर, हाँ। उड़ीसा नहि, चेन्नई जा रहल छल, चेन्नई जाइ छलैया। 4 बजे मे फोन केलक, मैं गाड़ी पकड़ि लेलियौ, जाइ छियौ। कतऽ से गाड़ी पकड़ने छलखिन हेँ? हावड़ा से। हावड़ा से कोरला अथी छै ट्रेन से, ट्रेन पकड़ के। लास्ट बात कखन भेल रहै? इएह 4 बजे मे। ओ जे कहले जे ट्रेन पकड़ि लेलहुँ माँ, तकर बाद नहि फोन केलथि? तकर बाद हमरा से नहि बात भेलै, बहिन से बात भेलै, दोस्त से बात भेलै। वीडियो कॉल 6 बजे मे कहाँ सबसँ केलकै 6 बजे के बाद, तकर बाद से सब जे फोन धरबऽ लगलै तऽ नहि फोन भेलै। स्विच ऑफ कथी कवरेज छै जे सब बाहर बतबऽ लगलै। कहलै बौआ रे, दुनू गोरा एकेठाम छी तऽ एकेठाम छी। बौआ रे, जतऽ जतऽ जहाँ ततऽ ततऽ फोन करिहे हमरा, तऽ हम माय करबौ। अखन तक फोन बाबू हमरा करिते छै। बाबू गेलै जे माय लग, माय लग माय के कोर देलकै बाबू हमर यै। कमा कऽ की देलकै, कोर देलकै, देलकै बाबू। फेर ओतऽ पता लगबै लए केओ केओ सब गेलखिन? बड़का बेटा गेली, 5 आदमी गेल, 6 आदमी खोर से गेल छै, दियादनी के पित्ती भाय बाप 7 आदमी तलाश रहल छै, कतौ नहि भेट रहल छै, नाम ठेकान किछु नहि भेट रहल छै कतौ। आइ 2 दिन से 3 दिन से बाबू हमर 3 तारीख 2 तारीख के घटना भेलै, 3 तारीख के हमर बेटा गेलै, कतौ नहि भेट रहल छै, कोनो हॉस्पिटल मे नहि भेटै छै। माँ छथिन, बूढ़ छथिन, बच्चा 21 साल के बेटा, जे पहिल बेर बच्चा जखन घरसँ बाहर जाइए तऽ ओ मायके कतेक खुशी होइ छै। मायके ओ क्षणके हमेशा इंतजार रहैए जे हमर बेटा जवान हैत, पढ़ि लिख कऽ कमाए लए जायत। एहिसँ बड़का क्षण मायके लेल नहि होइए, लेकिन ओ क्षण हिनका एहन गममे बदलि गेल। यानी हम बाजै छी तऽ हमरा रोइयाँ ठाढ़ होइए, एहि लए कि एक माँके दर्द की होइए से एकटा माँ जानि सकै छथि। हुनकासँ हम विशेष की बात करू, एहि लए हुनका बस आँखिमे नोरेटा भरल अइ, आर कोनो आश्वासन नहि अइ। बूढ़ माँ जे बस बेटाके एकटा रट लगेने छथि, हिनकासँ हम की पुछियनि, विशेष हिनका सबसँ हम बात करब, जानब। ओतऽ पता लगबै लए केना की ओतऽ भेलै? ओतऽ देखियौ, हमहूँ काल्हिखन हावड़ा स्टेशनसँ घुरि कऽ एलहुँ हेँ। हमहूँ छलहुँ एही ट्रेनसँ जायवला कोरामण्डलसँ, ओतऽसँ हमहूँ रिटर्न भेलहुँ हेँ। ओतऽ आओर हमर भाइयो सब पहुँचल छथिन हॉस्पिटल सबमे, सब जे अहाँ ओहि ट्रेनसँ सफर करऽवला छलहुँ? हँ जी, हँ, हम फिरत चलि एलहुँ। हमरा ओ अहाँ घुमि कऽ आबि गेलहुँ? हँ, कैंसिल भऽ गेलै ट्रेन, मतलब साथेमे जायवला रहियै तीनू आदमी। हमरा कोनो काम पड़ि गेल तऽ ओहि दिन हम नहि गेलहुँ, ओहिके परात भेने गेलियै। तऽ हावड़ामे गेलहुँ, हावड़ामे पता केलियै तऽ ट्रेन सब कैंसिल भऽ गेलै। फेर के एम सी हॉस्पिटल छै, ओहोमे हम फोटो उटो भेजलियै, ओतऽ नहि कोनो पता लागल। फेर घर पर से आदमी सब गेलै, हमर चाचाके लड़का सब गेलखिन, ओतौ कोनो पता नहि चलि रहल छै। आओर गाँवके जे मुखिया सरपञ्च सब छथिन, हुनको सबके खबरि भेलनि हेँ, एको बाजी ओ सब घुरि कऽ देखै लए नहि अबै मुखिया छथिन। जी सब नहि? मुखियोके 2 बाजी खबर केलियनि हेँ, तैयो नहि एलखिन हेँ घुरि कऽ देखै लए। नहि सरपञ्च अबै छथिन। वोट लै कालमे एते दीदी छी, बहिन छी, भाय छी, अहाँ सब आउ, लेकिन एहि कालमे अहाँ सब घुरि कऽ नहि देखै छियै जनताके, तहन अहाँसँ कोन मतलब अछि हमरा सबके? इएह ने बात होइ छै। अहाँके जहन खबरि नहि खबरि करै छी, अहूँ देखै छियै न्यूज व्यवहारके। फोन नहि लागै छै ने? फोन नहि लागै छै, सिम मोबाइल कतौ आओर गटरमे गिर पड़लै, एक आदमीके मिललै, ओ लड़का अपन मोबाइलमे सिम डालि कऽ लास्ट बात भेल रहै ओहि लड़कासँ। ओ लड़का कहलकै से एहिपर अहाँ सब बात नहि करू, नहि हैत बात। ओ हमरा ई सिम भेटल, मतलब रेलवेके कर्मचारी छै ओहो लड़का, मतलब काम ओ करै छै, ओकरा मिलल रहै मोबाइल। ओ बात भेल, काल्हिओ हमरा सबके बात भेल, कहलक हमसब की कऽ सकै छी, हमरा सबके मोबाइल मिलल रहए, ताहि दुआरे हम अपन सिम लए कऽ सूचना दऽ देलहुँ। सूचना दऽ देलहुँ अहाँ सबके। एहिके बादमे हमसब नहि किछु करै छी, अहाँ सब देखियौ खुद। ओतौ आइ 3 दिनसँ लड़का सब हॉस्पिटलमे खोज खबरि कऽ रहल छै, ओतऽ कोइ पता नहि। घायल सब छै ओहो सबमे कतौ नहि, कतौ नहि मिल रहल छै, मतलब दुनू गोटे नहि, दुनू गोटाके कोनो पता नहि छै, कोनो हॉस्पिटलमे नहि। के एम सी हॉस्पिटल छै, हमरो सबके, हम उड़ीसोसँ 4 लड़काके भेजने छलियै, हमर दोस्त सब रहै छै। आ 14 सालसँ हमहूँ ओतऽ चेन्नईमे काम करै छी, ओतऽसँ हम लड़का सबके भेजलियै, कोनो खोज खबरि नहि कतौ मिल रहल छै। आ तहन मानि लिअ बहुत एहन लाश छै जे ओहि सबमे फँसि गेल छै, टुकड़ा टुकड़ा मे, देखै लायक नहि छै। अहाँ देखबै तऽ अहाँके डर आबि जायत शरीरमे, देखैके लायक नहि छै ओतुका स्थितिके। मधुबनी प्रशासन के द्वारा किछु कुछ नहि अथी भऽ रहल छै। राजनगर थानामे गेलहुँ, ओहोमे कहलखिन हमसब कुछ नहि कऽ सकै छी। एहन तऽ कोनो अथिये नहि छै, नहि मुखियोके खबरि करै छै, सरपञ्चके कहलखिन, आ कोइ एखन तक घुरि कऽ नहि एलैए देखै लए। की कहै छियै एहिके आगाँ? अहाँके जे ट्रेन अहाँ नहि चढ़लहुँ से तऽ मतलब सुनि कऽ हमरा बहुत ही अथी लागैया जे एकटा अहाँके देखियौ जायवला रहू, लेकिन हमर एकटा भाती छै, ओ हलुआइके काम करै छै, ओ हमरा मधुबनी लऽ कऽ चलि गेल, ओ मधुबनी लऽ कऽ चलि गेल, तैयो ओकरा हम फोन केलियै। अहाँके सामने ई लागैत हैत जे आइ हमहूँ उएहमे शामिल भेल। हँ, तऽ सामने मे देखा रहल। हँ, तऽ हम रुकि गेलियै। ई सब अकरो सबके कहलियै, भाय आइ रुकि जो, काल्हि खन चल। नहि भैया, हम जाइ छी, आइये जायब, आइये जायब। फिर आगाँ केना अहाँ सब एहि कि ओ हादसा भेलै, एकरो एगो मानऽ पड़त, लेकिन ओ हादसा भेलै तऽ फेर ओ बॉडीके जे छै ओ सबके तऽ बहुत अपना सबमे होइ छै, ओहि सबके फेर आगाँ केना की करब? अखन कहाँ कुछ कर, कुछ नहि करबै, जे आब ओतऽसँ आदमी एतै तकर बादे ने कोनो बात हेतै। एहि कि ई दुखिया परिवारके सरकारके मदद करबाक चाही, जाहि मददके लेल अहाँ सब तऽ अवश्य मदद करबा चाही। से देख सकै छियै, देख सकै छियै दाँती लागि गेलनि हुनकर कनियाके। की मतलब ई क्षण की कहि सकै छी जे हिनका ऊपर कतेक बड़का विपत्ति पड़ि गेल। कहऽवला, मुखसँ बयान करऽवला नहि अइ। जे शब्द हम अखन बाजब सब कम हैत। बस प्रशासनसँ कहबनि जे कनि जागरूक होइयौ आओर हिनका जे मदद होबाके चाही एगो गरीब परिवारके छो लेबर क्लास सब। खाना लाइन में काम करै छलै कोठी बाड़ी में, खेलखिन सब। इएह सब में। हमसब हलुआई में काज कऽ कऽ संगे रहलै तऽ खाना खेलियै, जखन से सुनलियै ने तखन से हमसब बहुत तकलीफ में छी। बहुत बड़का मतलब बहुत घटना, एक- भारी घटना बढ़लै। पूरे भारत में हम हमरा लागैया दोसर या तेसर एते भीषण रेल हादसा हाँ, भेल। तकर बाद हम फेसबुक पर मोदी साहब के देखलियनि, नरेंद्र मोदी जी के 10 लाख घोषणा केलखिन हेँ। हाँ। ओ हमरा सबके गरीब आदमी के भेटबाक चाही। भेटबाक चाही, सहयोग हेबाक चाही। जे घोषणा केलखिन हेँ हुनका पूरा कऽ देथुन। से 2 आदमी हमर घायल भऽ गेला। ई बेलवार के छल दूटा जे चचा भतीजा, चचा के नाम शंकर आ कामत छलनि हेँ, आ हाँ। चा भतीजा के सुमित कामत नाम छनि। सुमित कामत आ शंकर कामत दुनू चचा भतीजा छलथि हेँ, जे बृहस्पति दिन आ कोरामंडल पकड़ै ला आ चेन्नई जाय ला पकड़ने छलथि हेँ, लेकिन एहि कोरामंडल आ ई हादसा में जे एहन टाइप के हादसा भेल जाहिमे हिनकर सबके डेथ बॉडी के भी नहि पता लगलनि हेँ, या घायल छथिन या लापता भऽ गेलखिन या एहन तरह के हुनका साथ हादसा भेलनि जे हुनकर बॉडी की भेलनि किछु के सूचना नहि। जाहि जगह पर प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी गेला और आश्वासन देलखिन जे जिनका जिनका पीड़ित परिवार के साथ छी और जे एकटा सहयोग राशि होइ छै ओ घोषणा केलथि, तऽ एहि परिवार के भेटबाक चाही। देख सकै छियै आ एतऽ भीड़ लगेनाइ बहुत ही ज्यादा मुश्किल अछि, एहि लए कि शंकर कामत के कनिया जे छथिन से बहुत बेहोश भऽ रहल छथिन, हुनका छोट छोट बच्चा छनि। आ हम प्रशासन मधुबनी के जे भी प्रशासन छथिन, बिहार सरकार छथिन, हुनकासँ अनुरोध करबनि जे अहाँ सब अपना मंत्रिमंडल के द्वारा आ जतेक अहाँके बिहारसँ क्षति भेलै, मधुबनी जिलासँ जे व्यक्ति के लापता छथि आ हुनका सबके पूरा डेटा लियौ। आ अगर अहाँके कोनो एहनो होइए, हमरा सबके अखनो ई सही छै जे बहुत आदमीके टिकट नहि रहैए, बहुत चालू सभी चलि जाइत छथि, जकर आंकड़ा अहाँ सब लग नहि पहुँच पायल हैत या अहाँ ओकर आंकड़ा नहि लेने हेबै, तऽ हम बिहार सरकारके गुहार लगेबनि जे कम से कम अहाँ जमीनी स्तर पर देखियौ जे के गरीब परिवारसँ छलखिन हेँ, किन टिकट कन्फर्म नहि भेलनि, जाहि कारण विवशसँ हुनका चालू डब्बासँ जाय पड़लनि, तऽ ओहो पीड़ित परिवारके पता लगबियौ आओर पीड़ित परिवारके जे सरकार द्वारा मुहैया राशि करायल जेतै ओ राशि हिनका सबके मुहैया कराबियौ, किएकि हिनका सबके सख्त जरूरत छै। छोट 2-2 बच्चा छै और बार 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 कहब जे देख सकै छियै जे हुनकर वाइफ बहुत ही ज्यादा बेहोश भऽ रहल छथिन और ई व्यवहार शंकर कामत के आ सुरेंद्र कामत के बहुत ज्यादा जरूरी छै। अरे ग्लूकोज के एगो पुड़िया आनि लिया, घर घर का जे न पीते।